तो दोस्त देखियो केना हम अपना के दोस्त और के व्यू देखबे छी। रुक जा रे, चल लाइन में लगे जा जो। यो देखियो, देखियो एगो हैया या, एगो हैया या। देखिए पार्टी चले चला। एकदम पार्टी। ओके। नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटा के। अहाँ सब केहन छी? हम आशा करै छी कि अहाँ सब ठीक हैब। तऽ स्वागत अछि अहाँ सब गोटा के हमर ई नया ब्लॉग में। तऽ आइ हम अभी कंप्यूटर क्लास करि के निकललहुँ, जेकि देखियौ हमरा आरके 4 गो फ्रेंड छी, देखै छियै। शेर! आब जा रहल छी घर पर, जे एगो दूगो सामानो सब लेबाक यऽ। तऽ चलू बनल रहू ब्लॉग में, हम देखबै छी जे मार्केट में की सब लेबाक छै। हाँ, तऽ बनल रहू ब्लॉग में। आ ओजुका ब्लॉग मौसम ठीक यऽ तऽ बढ़िआँ जायवला बने, बढ़िआँ ब्लॉग जायवला यऽ। तऽ बनल रहू ब्लॉग में, अहाँ सब ब्लॉग जरूर देखब। तऽ बनल रहू ब्लॉग में। दोस्त देखियौ अजीत के ड्रामा अहाँ सब नहीं देखे हेबै, मगर अभी खराब भेल, मतलब खराब भऽ कऽ वीडियो बना रहल यऽ, ब्लॉग बना देखै छियै। आ अगिला बैकग्राउंड कुछ देखियौ, देखियौ अजीत खड़ा यऽ, अगिला बैकग्राउंड देखियौ, देखै छियै। आइ कनी ओते ज्यादा भीड़ नहीं यऽ, कियाकि आइ हटिया नहीं रहा, हटिया दिन अच्छा खासा रहै छै। ई देखियौ भारतीय हमरा देखाइए, अहाँ सबके साइकिल देखाइत हैत। दोस्त हमरा आरके जाइ छी आब सामान लै लए, तऽ सामान लेलाके बाद मिलै छी। बनल रहू ब्लॉग में, सामान लेलाके बाद मिलै छी। बनल रहू। दोस्त देखै छियै सामान तऽ लैए, मगर दुनिया भरिके सामान लैए। देखै छियै कते सामान लऽ रहल यऽ, कते सामान छै हम देखबै छी। रुकू, साइकिल मे बान्हब ने तब देखाब जे हँ कते बोरा भरि भरि के सामान लऽ रहल यऽ। अजीत के सामान देखियौ, टायर देखियौ, एहि बोरा मे सामान देखियौ कते छै। एहि देखियौ ई हाथ के सामान छै। अरे कहना क्या चाहते हो? एके गन छी, एके गन। एहि देखियौ एहिमे, एहिमे कथी है? एहिमे मछली भरल यऽ, बुझलियै? एहिमे मछली यऽ। बाबाजी। अच्छा शुद्ध बाबा, ई शुद्ध बाबाजी यऽ। तऽ बनल रहू और हम देखबै छी। दोस्त देखियौ हमर ट्रैक्टर साहब साइकिल पर चढ़ि गेल की ओ दूगो कन्या। सामान तऽ भऽ गेल, आराम जा रहल छली घरे पर। एक आदमी घर लेबाक छै, तऽ मनीष के लेबाक छै ने। गेल अगरबत्ती ला आबै छै तऽ देखा दै छै। तब अहाँ व्यू देखियौ, व्यू हमर ट्रैक्टर के मुँह देखियौ, एकदम जरि के कारी कारी भऽ गेल यऽ सबटा। ए देखियौ कंस्ट्रक्शन के काम चलि रहल यऽ। मॉल देखा खत्म हुआ कब? ई मॉल नया बनलै जाय। मन तऽ हमरो बना लेके पैसे नहीं जाता, पैसा जे रहितै मजा मजा। इनकी माँ की मजे में मक्खन तहन 1 करोड़ रुपया आबि जाए तऽ की करल जाए? एसी हो ऑन और बंद जे बारी हो डिम डिम इनकी माँ की मजे में बोला, इनकी माँ की मजे। ऐसे जैसे देखता रहो जैसे देखला ना पहले। राजा ऐसे काहे देखता रहो जैसे देखला ना पहिले। सास बन के जिंदगी में अइला। हेलो दोस्त देखियौ हमर ओ जे पुत्र या मनीष कश्यप, ओ फेर कतऽ लसकि गेलै। की कहै हरदम ओकर सामाने रहै छै। कहलियै हमर सामान बहुतेक रहै छै, लेकिन नहि हमरा तऽ भेल ओहि रास्ता बाटे चलि गेलै। कतऽ लसकि गेल छलै? कतऽ लसकल छलै? कथी मिठाइ? केरा लेलै। अगरबत्ती कतेक के देलकौ? 100। कोन छियौ? देखियौ दोस्त चिन्है छै तऽ बता दे। चल ई हमर भेल रथ। मूसक, मूसक। मूसक पतंजलि के लेती झक्कास रहै छै। कहै ना। आगाँ कहलियै ने पतंजलि में तऽ रहै छै ध्यान कतौ। चल दोस्त भेटै छै आगाँ, सब रुकल छै। रीलो आर बनेबाक यऽ, पहुँचे में बड टाइम लगतै। पता यौ पहिले जे काम से आबै छलै ने तऽ 15 से 20 मिनट में आराम से घर पर जाइए आइए। जहिया से ब्लॉग बनेनाइ आ कॉलेज गेल रहलियै, 1 देखो घंटा कैसे लागि जाइए। शर्मा रहा है। पता नहीं किया जाई में से ऊपर से ब्लॉग अगर बनबै के छै रुकलहुँ ओ अलग छै। हमरे गाँवे टा में जनसंख्या बढ़ै छै, बट घोड़ियो में बहुते बढ़ि गेल छै। देखियौ छेरी पोकी सब देखै छियै, छेरी पोकी सब ततेक बढ़ि गेलै ने हमरो गाँव में। हेलो दोस्त, चल ना अखन आधा रास्ता पहुँच गेलहुँ। ओना ओते भूतिया हवेली नाम छी। आ की कहब, रौद तऽ अखन तो एतेक यऽ ने, चेहरा पर देखते हैत ततेक लागि छै। आँय मनीष के है देखियौ पसेना, हाय गर्मी। गर्मी गर्मी मजे मजा। की देखियौ सूर्य, हे भगवान कनि कम करऽ हो। जे कहै छी ऊपर ज्यादा फोन अथी पहुँच जाए तऽ कनि कम किया नहि करबाबै छी। हैं, एते गर्मी है, क्या दिन कहलहुँ कम करबा। खाना गाना बजैया तऽ सुनि सकै छी हम। दिन परदेसी हो गया। झटका लग दै छै। ये आया जाने कहाँ खो गया, दिल दिल परदेसी हो गया, दिल दिल परदेसी हो गया। गाना में मजा आबैया तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कर दियौ। भेटै छी आगाँ। पहुँच गेल छियै ना जतऽ अपना रील आर बनै छै। रास्तामे कस्तूरी लैया हमर डायरेक्टर, देखै छियै, देखियौ कस्तूरी लैया, कियाकि बहुते देर भऽ गेलै, भूखो लागि गेल। जाइ छी आब कनि आगाँ। सामान आर लऽ लेलहुँ, मतलब पार्टी आब चलतै, कियाकि भूख लागि गेल छलै। पार्टी होनाइ जरूरी छै ने, बहुते दिनसँ पार्टी नहि भेल छलै। आ तऽ दूगो पार्टी हेबै। ओतऽ रुकल यऽ दूगो लड़का, पता नहि देखाइए कि नहि। फोकस ओना कऽ दै छी, देखा था शायद, उम्मीद करै छी देखा था। नहि, ओ कहाँ छै? शिवधरके प्रपोज केने छलै, जगह वएह छी। आब ओतहि जाकऽ कनि देखबै छी अहाँके, पार्टी आओर हेतै की बुझलियै। ओना टाइम तऽ काफी भऽ गेलै, अपनाके 12 बजे पहुँच गेल छलियै। पार्टी दऽ रहल छी, आबि जाउ। देखियौ, अहाँके दुख हम बुझि सकै छी, कियाकि पार्टी करैत हेबै तऽ जी सब पानि गिरैत हैत। I know, मैं जानता हूँ, लेकिन की कऽ सकै छी। नहि नहि, देखियौ कुत्ताके नंगरी कते खड़ा छै। कुत्ताके नंगरी बता रहल यऽ कि ओ कते बड़का चोर छै। कोई सेंस है इस बात की? और की बता सकै छी। देखियौ तऽ पार्टी के नाम से एकरा एकदम हैप्पी हैप्पी। ए हीरो, हेलो, अपना जगह पर ग्रहण करिए। ई देखियौ दोस्त, अररिया तो से 11 किलोमीटर यऽ, ई देखा देलहुँ। लेकिन हमरा के गाम पर से 30-35 किलो पड़ि जाइ छै, पता नहि केना पड़ि जाइए। हमरा शॉर्टकट कोनो रास्ता छै। ई देखियौ, एगो पार्टी हैया, एगो पार्टी हैया। हमर ट्रैक्टर हैया, कतऽ गेली रो ट्रैक्टर हैया या चड्डी उघा दै छै, हम छी हैया। चलू पार्टी कऽ के भेटै छी। हेलो दोस्त, देखियौ कथी सब सामान सब आनने छी, अहाँके देखबै छी, देखैत रहियौ। ओना गाना बजते, देखियौ। आओर की लऽ सकै छी? अपना कुरकुरी आर भेटै छै, आओर नहि छै। अहाँ सबके पार्टी कऽ के देखा दै छी, आओर की देखाब। कोई बात नहीं दोस्त, हमरा तऽ चिन्तित छै। ओकर चिन्ह। Till six in the morning, जी भर के नाच ले बेबी, नाच नाच के तोड़ ले संदल। हमने ला लेना पार्टी वाला रुपया के नाचे गाए, नखरे वखरे नाम दिखाए, शर्म तो कर दे भाई। पार्टी करनी है, पार्टी करेंगे। ये इधर ना रे। जोर को पता नहीं नहीं, गाना तो चले दिया बाबा। को पैसा बर्बाद बहन चोद। आवाज आवे नहीं, हाथ लोग मर लेती आवाज। खुला बात हो, समझ में आवाज कम। अब आवाज आ ये ओ बोलो में खुल गया। अब अब बढ़िया आवाज आ रही है। चकना दीजिए। वन बोतल डान पी मेरे साथ रे। दोस्त, ई देखियौ हमर सबटा सब्सक्राइबर छी। हेलो कऽ दे एक बेर, हेलो कर। ना ना ना, ये देखियौ ये ये हुई ना बात। चलो कोई बात नहीं, कोई बात। पार्टी खत्म हो गेल, आब हमरा के जा रहल छी। आ देखियो अगर साइकिल गिर गेल छलै, आ साइकिल में देखियो कितना लागि गेल छै, लागि गेल छै। आब जा रहल छी घर पर से, आ देखाब ना और की देखा सकै छी। घर पर से फोन आबि गेल छै। चल हीरो, हमर डायरेक्टर जी अखन तक पार्टी करिते छै, पार्टी वाला सामान खाइते छै अखन तक। ठीक है। ओना वीडियो एकरे हाथ में छलै, कैमरा एकरा पकड़ा देने छलियै तऽ अगला कनि टाइम लागि गेलै। पता नहीं आवाज आबैया कि नहीं गाना का। दिल परदेसी हो गया। हेलो गाड़ी ना रे कुछ एटीट्यूड आबि गेल, मार तेहन घर में छाम। रे हेलो कर। ओ खाइ छलै, सॉरी। देखियो हमरा गाँव के बाद और एहन या किछु बाद और या। अरे भेलै रोज जाइ छै तऽ अपने गाँव होइ छै ना। देखी दोस्त के बीवी अगर ज्यादा माना लगे छै तऽ अपने बीवी हो जाइ छै, की बोलिए? मतलब रोज जाइ छियै तऽ अपने गाँव भेलै ने यौ। अच्छा, ओहो कहल। एहन जगह पर छी ने जेना फील आबि गेल बुर्ज खलीफा पर छी, एकदम ऊँचगर जगह पर। तै जे साइकिल पर खड़ाई भए गेल छियै। यो सेठ चिताई के दे। के सब केना छै ना कमेंट में बता। आ के सब एना केने छी कनि बतायब। ओना एतऽ से गिरबै तऽ पता चलल नलिये में चलि गेलै, देखियौ नीचा छै। कते आदमी घायल है बना। कते आदमी गिरलो है और की बता सकै छी। रब करे तुझको भी प्यार हो जाए। एना हम एहि दुआरे कहलहुँ कियाकि चैनल से प्यार हैत तऽ अहाँ सब्सक्राइब ठोकि देबै, की तऽ बढ़िआँ लगत हैत तऽ मारि देबै लाइक सब्सक्राइब। अपने चैनल छियै, अपने भैयारी आरके चैनल छियै, नहि कोनो बात। दोस्त देखियौ केना हम अपना के दोस्त आरके व्यू देखबै छी। रुक जा रे, चल लाइन में लग जा जो। यो देखियौ, देखियौ एगो हैया या, एगो हैया या। नीचे पार्टी चलै छलै, एकदम पार्टी। गाड़ी वाला आबै छै ने तऽ पता नहि आइ घुरे घुरे के देखै छियै की करै छै। हँ नहि खोलनी छै जनिए के आवाज दुआरे पता नहि एन्ने चढ़त हैत कि पुल्ला नम्हर छै। नहि हमर ट्रैक्टर में जाम बुझाइया जेता छै। पार्टी कऽ गेलै ने यौ, पार्टी कऽ गेलै ने, पार्टी के गेलै तऽ जाम तऽ रहबे करतै। की की डाक्टर साहब सही बात कहलियै ना? ए झकास बात छै। रौदा में पार्टी चले वाला नहीं है। तोहर भी अखन झक्कास आबैत हेतौ। ए एकदम देखी त नीला पीला ना कैमरा, नीला पीला एकदम। कैमरामैन फोकस करो। कैमरा देखो दे रहा हम त गारंटी। हां बुझाइए तो ना बेचा। ए फर्स्ट वाला झक्कास आयल हेतौ। चलू करते कहीं हमर ट्रैक्टर बैकग्राउंड देख ले, कहीं देख ले चप्पल जूता मार दुकान खोला दे। कहिया जे एगो चीज कभी तऽ व्यू व्यू जब बुझली कथी कथी कि ई जे ट्रैक्टर या के कन्हा पर चढ़ि जाओ ना, कन्हा पर चढ़बै ने गिरबै तऽ ओहो में व्यू आयत, एकदम झक्कास व्यू। कहलियै हम व्यू के चक्कर में हाथ में तोड़बा लिए से थोड़ी बात छै। यहाँ पर देखियौ घूस में हमरा सेंटर फूल दैया, कोई बात नहीं खा लिअ। अभी बजट कम छै ना, घूस में तऽ यहाँ भेटै छै। कोई बात नहीं, बनल रहो। हमरा के टटिया घोड़िया से गाम पाबि गेलहुँ, लेकिन अखन तक सा गाना नहीं खत्म भेलै। झक्कास गाना यऽ लेकिन एकदम 100% वर्किंग यऽ गाना। मतलब कतौ से ट्रैवल कऽ के आबि रहल छी तऽ गाना सुनि सकै छी, आबिते आबिते बीत जायत। चेहरा नहि आबैया एकदम फ्रेश, एकदम लाल मोहन जकाँ लाल लाल आबै छै। कोनो बात नहि, हमर ट्रैक्टर के कष्ट जेला होइया तऽ उतरि गेलहुँ। ओहो हेलो दोस्त, अहाँके ब्लॉग अच्छा लगल हैत तऽ लाइक सब्सक्राइब कऽ देबै। जल्दी मिलै छै नया वीडियो में, जल्दी। तब तक के बाय बाय।